रे, कते बाजि गेलै। ई लाइव के चक्कर में समय के पते नहि चलै छै। भूखो लागि गेल अछि। कहै छियै बुढ़वा के बाहरे से किछु आनि देतै। कतऽ गेलै? सुनै छथिन ई बुढ़वा जोइंढा चढ़बा कतऽ भरि दिन दलान पर बैस कऽ बीड़ी धुकैत रहै छै। किछु काज राज तऽ छै नहि। आब की भेलै कनिया? की हैत फौदी बुढ़वा, सुनाइ नहि दै छह? तखन से डेरियाइ छी जे हम कनिया मनिया भऽ कऽ मारबे। की भेला कह ने? ओ फेकना के बेटी आयल छलै रातिमे, ओकर भैंसी चोरा कऽ लऽ गेलै चोरबा। आके पंचैती छलै। कह ने, कुछ खाय ताय के मन करै छ? कहलियनि हेँ कनि चौक पर जात है, कनि पिज्जा लेने आबौथ। भूखे प्राण छूटैया, भोरसँ अंजल नहि केलहुँ हेँ मुँहमे। ठीक छै, आनि दै छियौ। ठीक छै। कहै छलियै मर्दाबाके जे जाइ छी तऽ बुढ़बोके लेने जाउ, ई हमरा कपारमे सटि कऽ गेल। एक, दू, तीन। बड़ बड़ दिन भऽ गेल छलै पंसहिया देखला। ई तऽ बड खचरी मौगी छै, बड गारि पड़ै छै। सार के कहने रहियै इंटरनेट वाला मौगी नहि करै लए। हे बा, उठा ला हो दवाई दुनिया से। ससुर की नौकरो से बेहतर हाल करे मौगी। मैं जाइ छी तऽ सुनबे तऽ फेरो दू चारि टा गरिया जाय तू।